आइ जे छै से एकटा महासुख यानि जाहि व्रतके कएलासँ जे छै से बहुत सुखके प्राप्ति होइ छै, ओ व्रत जे छै से लागल हँ। तैँ तोहेँ शिव धरू नटवेश, अहाँ जे छै से नटुआके वेश जे छै से धारण करू आओर हम की करब, डमरू बजायब। तोहेँ जे कहै छह गोरा नाचै, हम कोना नाचब हे, चारि सोच मोहि होय कि कोन विधि बाँचब हे। अब कहै छथिन जे तोहेँ जे कहै छह गोरा नाचै, हम कोना नाचब हे। आब शिवो जे छै से पार्वतीके जे छै से बहाना बनाकऽ चाहै छथिन जे छै से हम हिनका जे छै से एहि बातके जे छै से टारी। तऽ ताहि दुआरे कहै छथिन जे अहाँ जे हमरा नाचै लए कहै छी से हम केना नाचब, हमरा नाचबा काल जे छै चारिटा जे छै से सोच अछि, ओहि सोचसँ जे छै से कोन विधि बाँचब हे, ओहिसँ हम केना बचि सकै छी। पहिल सोचमे कहै छथिन अमीय चुबि भूमि खसत बघम्बर जागत हे, होयत बघम्बर बाघ कि बसहा धरि खायत हे। अमीय चुबि भूमि खसत, अमीय यानी अमृत, हम जे नाचब तऽ पूरा शरीर जे छै से झंकारमान हेतै, घुमतै, आओर हमरा जे जटामे जे छै से अमृतके वास अछि। तऽ अमीय जखन नाचै छै केओ तऽ ओकर शरीर की होइ छै, घुमै छै, तऽ ओ जटासँ जे छै से अमृत अमीय चुबि भूमि खसत, यानि पृथ्वीपर जे छै से खसत। बघम्बर जागत हे, आब हम जे बैसल छी से बघम्बर जे निर्जीव छै ओहि बघम्बर बाघक छालपर बैसल छी, आओर अमृतमे गुण होइ छै जे कोनो भी निर्जीवोपर अगर ओ गिरतै तऽ ओकरा ओ जे छै से सजीव कए देतै। ओ बाघम्बरके जे छै से सजीव कए देतै, यानि बाघ बना देतै। आ होयत बघम्बर बाघ कि बसहा धरि खायत है, यानि बाघके भोजन की छै, बसहा, आ ओ बसहा की छनि तऽ शिवके जे छै से सवारी छनि। तऽ कहै छथिन जे ओ बाघ जे बघम्बर जे छै से बाघ भए जायत, आओर ओ जे हमर बसहा यऽ ओकरा की करत, खाए जायत। ई हमर पहिल सोच हो। साँप ससरि मही खसत दहों दिस जायत हे, कार्तिक पोसल मयूर कि सेहो धरि खायत हे। आब दोसर सोचमे कहै छथिन जे हमरा सम्पूर्ण शरीरमे की यऽ, साँप जे छै से लटकल यऽ, आ जहन हम नाचब तऽ निश्चित रूपसँ साँप जे छै से मही खसत, मही यानि पृथ्वीपर, साँप ससरि मही खसत दहों दिस जायत हे, ओ जे छै से दहों दिस जे छै से पृथ्वीपर भागत। आओर कार्तिक पोसल मयूर सेहो धरि खायत हे, मयूरक भोजन की छै, साँप। जे कार्तिक हमर जे ज्येष्ठ पुत्र ओ जे छै हुनकर वाहन छियनि मयूर, आओर मयूरक भोजन छै साँप। जखने पृथ्वीपर ससरत साँप तऽ ओ मयूर जे छै से ओहि साँपके की करत, खा जायत। ई हमर दोसर सोच अछि। ओकर बाद तेसरमे कहै छथिन शिरसँ ससरथि गंग जगत भरि पाटत हे, आ होयत सहस मुख धार कि समेटलो ने जायत हे। जखन हम नाचब तऽ हमरा जटामे जे छै से गङ्गाके वास छै। गङ्गा जे छै से छिलकती, पृथ्वीपर जे छै से गिरती। तऽ एकठाम जखन गङ्गा गिरै छथिन तखन तऽ ई रूप छनि गङ्गाके, आ जखन हम नाचब तऽ जे छै से अनेक जगह जे छै से छिलकि कऽ ओ गिरथिन। तऽ की हेतै, सहस्त्र मुख धार यानि हजारो मुख जे छै से धार बनि जेतै। आ जखन ओ हजारो मुख धार बनतै तऽ ओकरा जे छै से की हेतै, समेटनाइ मुश्किल छै। एकटाके तऽ जे छै से समेट ई प्रभाव छनि, आ जहन ओ हजारो मुख धार हेतै तऽ ओकरा जे छै से के समेटतै? तैँ कहै छथिन समेटलो ने जायत हे। आब चारिममे कहै छथिन मुण्डमाल टूटि खसत मसानी जागत हे, तोहें गोरा जायब पराय नाच के देखत। आब शिवके जे शिव मुण्डमाल धारण केने छथिन, आर जखन ओ नाचथिन तखन ओ मुण्डमाल जे छै से कंठी रूपमे ओ जे छै से टूटि टूटिके जे छै से जगह जगह गिरतै। आब बतेलहुँ हँ जे पहिलमे हुनका जटामे अमृतके वास छनि, ओ मुण्डमाल जे पृथ्वीपर गिरतै आ जटासँ जे छै से अमृत गिरतै तऽ ओ मुण्डमाल जे छै से की भऽ जेतै, मसानी भए जेतै, भूत प्रेत भए जेतै। आ ओ भूत प्रेत जे छै से सहसा सहसा जे छै से एहि पृथ्वीपर करऽ लागत। तऽ अन्तिममे कहै छथिन जे जहन हमर मुण्डमाल गिरत आ ओ अमृत पयलासँ जे छै से ओ सभटा भूत प्रेत भए जायत, तहन तऽ ओहि भूत प्रेतके देख कऽ हे पार्वती अहाँ तऽ भागि जायब, ई नाचके देखत? अहाँ जे कहै छी हमरा नाचै लए, से नाच के देखत? चूँकि नाचनिहारके जे छै से देखनिहार जे छै से चाही, आ जँ देखनिहार नहि रहतै तऽ ओहि नाचनिहारके जेहन जे छै से उपयोगिता होइ, जेहन मोन लागै। तऽ तैँ शिव कहै छथिन जे छै से अहाँ तऽ हमरा नाचै लए कहै छी, लेकिन अहाँ अपने जहन भागि जायब तऽ ई नाच के देखत, नाच के देखत। आब अन्तिममे पार्वतियो जे छथिन से शक्ति छथिन, ओहो एहि बातसँ बुझै छथिन जे शिव नाचैके लेल जे छै से हमरा बहाना करै छथि, हमरा डरबै छथि, तऽ ताहि दुआरे ओहो अपन हठ जे छै से ओ धेने रहलखिन। तहन अन्तिम विद्यापति लिखै छथिन जे भनहि विद्यापति गाओल गाबि सुनाओल हे, राखल गोरा केर मान हर नाच देखाओल हे। यानी हम विद्यापति भनहि विद्यापति गाओल गाबि सुनाओल हे, ई जे गीत ओ हम जे छै से गेलहुँ हँ, आओर अन्तमे गौरीके मान पार्वतीके मान जे छै से राखैत, मर्यादाके राखैत शिव जे छै से नाचलखिन, हर नाच देखाओल, यानी शिव नाचलखिन। आब एहिमे जे छै से तीन टा पार्ट जे छै से अहाँ देख रहलियै। पहिल पार्टमे तऽ अहाँके ई परिचय बतेलहुँ, दोसर जे पार्ट छै ओ एकर भावार्थ छै जे अर्थ, आओर तेसरमे जे छै से अहाँके प्रश्नोत्तर अभ्यास प्रश्न जे छै ओ अहाँके जे छै से बनबऽ पड़त। तऽ आइ पहिल दिन छियै। सबसँ पहिले नवमीके छात्रके लेल हम कहब जे चूँकि नवमीसँ मैथिली प्रारम्भ होइ छै आओर ओहिठाम दिक्कत जे छै से छात्र सङ्गे ई होइ छै जे ओ सही सही जे छै से बोर्डमे दसमीमे या बारहवींमे ओ जे छै से लिख नहि पाबै छै। जानै छै, ओ पढ़ै छै, रुचिगर विषय छियै, ओकर अपन मातृभाषा छियै, ओ एक बेर पढ़ेलाके बाद फेर कखनो बिसरै नहि छै, लेकिन ओकरा लिखैमे जे छै से दिक्कत होइ छै। ताहि दुआरे जे छै से नवमीमे कमसँ कम 30 या 60 प्रति एक दिन अहाँ जे छै से अपन लिखना लिखी, आओर लिखनाके बाद जे पाठ हमसभ पढ़बै छी या अहाँ कोनो ने कोनो माध्यमसँ पढ़ै छियै ओकर प्रश्नोत्तर अवश्य करी, ताकि अहाँके जे छै से कखनो विस्मरण नहि हैत। जे प्रश्न जखन जे पुछतै बोर्ड, एकटा मातृभाषे एहन छै जे जँ अगर अहाँ लिखऽ बढ़िआँसँ आबि गेल अहाँ प्रश्नके जे छै से बुझि गेलियै बढ़िआँसँ तऽ अहाँ कोनो स्थितिमे जे छै से जवाब नीक लिखिएके तैँ एहिमे जे छै से प्रश्न प्रश्नोत्तर जे छै से एकरा करी आओर एहिमे हर पाठमे जे छै से अहाँके देखबै जे किछु व्याकरण छै व्याकरणोके जे छै से अहाँ कऽ ली। एहि तरहे आइ अहाँके जे छै से ई पाठ हम समाप्त करै छी।